की कहबै अङ्गनामे तऽ हमे ताल तमाशा देख कऽ हम छक पड़ै छी। एकटा ई बुढ़बो जे चलि जाइ छै अङ्गनासँ निकलि कऽ घुरि कऽ अङ्गना नहि आबै छै। तहिना बेटा करैए, तहिना पुतोहु करैए, तहिना अङ्गनामे बेटी करैए। देखियौ देखियौ, अही चोइ मुँह पर कथी लए राखि देने छी बाल्टी? अशुभ होइ छै। उठा कऽ दऽ ने ओने, हमही रखने छै। नहीं घर बाहर सबटा हमही करियौ। एक तऽ काल हमरा एहिठाम आबि गेल छौ। पहाड़ उल्टाबै छी तू। पहाड़ उल्टाबै छी। हमरो सब बेसी खटै छी। कनि जो ना चौक चौराहा पर देखी ना की की लोग कहै छौ। की कहै छै लोग? केहन कहत हमरा? तोरा नहि कहै छौ तऽ अरे मंगला के सार जे एहिठाम बैसल छौ की की कारनामा करै छौ से कथी कहै छै? ओ तऽ हेहरा छी, हेहरा। गई तऽ हेहरा के कही न चलि जाइ लए, हम किछु कहबै। एकटा बात कह, हमे जे कहबै तऽ मंगलाके मंगला बहूके मनमे दुख हेतै ने? तऽ दुख हेतै तऽ ताहिके कारण अपना दुख लैत रहू। हैं कहलकै हेहरा जमे पहाड़ भए जाइ छै। पहाड़ पहाड़ एकदम नाक कान कटा देतौ सबके। अरे बाप रे बाप, बाबूजी ककर उठा किनलियै? नो नो, ओ कल पर राखल छलै, घर के पीछे कल नहीं है तै पर उम्हर से आबै छलै तऽ राखल छलै। हम कहलियै अपना घरे के होतै, लऽ के चलि एलियै। वाह, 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 वाह। लोगो गारि देतै हमरा, ककर उठेना एलै, लोग मने एकटा बात छै बुझलियै अहाँ? आब जहिया से हमरा एहिठाम एलहुँ हँ ना, हाँ, तो ऐसे घर अच्छा लागल। एक नहीं, नहीं, एकदम अच्छा। बढ़िया है कि एकदम हाँ, हाँ। खूब बढ़िया घर निक लागले है। देखियो एम्हर आउ। हाँ? आउ ने एम्हर, एम्हर आउ ने, एम्हर आउ ने। क्यों मारल? एम्हर आउ ने तोरा। बाबूजी बाबूजी हमरा घिनबै लए आबै छ, घिनबै लए हमरा छै ना। बाबूजी हम ओ ककर तावा लए लेलहुँ? मोले खैला राखना हेतै। कल पर एगो छलैया। लए कऽ लोक हाँ, उठेना कतऽ ये कल पर छलैया? घर के पीछे कल नहीं है, ओ जगह राखल छै। रास्ता के देखी देखी गे बुढ़िया। धी छकी जाबे। गे हमरा लगैया कि मंटून माँ भैया के पुतोह रखने ओकरा से हेतै। हमरा छै या ना। हे भगवान, हे जा भागा भगवान, जल्दी। हे भगवान। ई हमरा अरे घर के कुटुंब ना भेलिए हम, हम मारे किया छथिन माई जी? लोग के जे उठेना एली, लोग जे मोले जे हमरा उल्हन अहाँ देतै। सुधरब नहि रे, खाई कुटुम के छी, पान कुटुम छी। बनारस हाँ, अखिया दियौ एकरा। हाँ, साल के साला। की साला? पान दहक ना। जा जा, देख देख, देखिए मुंह में से केना लेबा सार जूठा पान है। देखी वाला दशा। की भेलो? कथी ला घेरने छियै एकरा? घर ना खाइया पान बनारस वाला। हे, ए, हे, हे, पहिने लगा एकरा चल चलन पर ताला, बुझली ना? भेलै की? की भेलै? तोरा ओनाहिते जहिया सब सार एलै तहिया से बुढ़वा बुढ़िया के सोहाय नहीं है। हैं सार है हमारा, तू अथी करै छ? देख देख देख। लगा तोरा नहीं निकल यानी हे। यौ। हाँ। की अहाँ यहाँ करै छी? कन जाउ ना, महींस है कन उधर खुटरल बाड़ी में। खोल के भगा देबै? भागबे के नहीं छै, ओके ओहि पर बैठ के चराबे के छै। बुझियो आ कहीं लथाई मारि देलक तऽ महींस। नहीं मरखंडी नहीं छै, एकदम शुद्ध छै कन महींस। अच्छा मैं चलथिन नाच ढेलथिन महींस के। हमरा मारै, हम नहि जेबै। माय किया एम्हर देतै? हाँ। भैंस ओहिठाम बान्हल छै। हाँ हाँ। तकरा भैंस के खोलि लेबै। हाँ। बाड़ी में चरेबै। अच्छा। बुझलियै? ठीक है। बाड़ी देखल अछि ने? आ नहि देखल अछि तऽ जाउ जाउ। जाओ। ये कोन कुटुम आबे, लोक इज्जत करे है, मान सम्मान करे, तू एना किया करे छै हमरा सार के देखिए? हाँ, ले ना। की भेलै? कथी के ले ना, इज्जत करै छी। ले जा, ना। जा अभी ले, नहीं, की रोटी भेलै? पकैया। हमे एलो तोहर सारा लोग अठिन से हमे कल पर है लोग के ताबा की उठेलो। भऽ गेलै? कथी लए हल्ला गुल्ला हरदम अंगना? अब एते लड़ाई यहाँ करे के लोग भाई के उल्हन दुनू बुढ़ा बुढ़िया देखे नहीं चाहे छै। अब की उठेलो एलो? है तू कथी उठेलन? ताबा उठा के लोग कल पर उठेना आबै छै, टोल पर लोग हमरा लड़े करे, झगड़ा हाँ करे। हमर भाई उल्हन बेसी जे। चोर छै, हमर भाई बेसी चोर छै। ए चोर कनिया। नाला छै, हे राम हाँ। छै। ए कनिया, ककरा कॉल पर सनल कैसे बुझल छै जकरा से केस फौजदारी चलै छै? हाँ, दुश्मनी छै तकर तऽ उठा के लाबै। दुश्मनिये से अनलकै तऽ की भऽ गेलै? अनलक लोक दऽ अयबै, एहिमे कोन बड़का दो बात दे भेलै? दे। हैं? चलो, तो केकरो जा। घर घुसि बाप गेलै? रे केकरो गर्दन बाप। काटि देलकै? जेना खाय लए भेटबे ने करू, दौड़ै छै। एक बात कहै छौ बुढ़िया, हम तोरा हम कहै छी, कमबै छियै हम, खिबै छियै हम, अपना सार के रखने छियै हम, तऽ तोरा सबके किया दिक्कत होइ छौ? किया एकटा महीना लगा देतौ? एक महीना के 6 महीना रहतै एतऽ। दिक्कत भरि होतै गाम लोक ना। सब लड़ाइ झगड़ा मारि केना पुरै नहीं छै? नहीं, अपन बेटी जब अखन रहते रहे तऽ 1 महीना के बदला कहते रहे 9 महीना रहब। हाँ। 9 महीना रह है ना हमर ओए भाई छै तऽ चोर हमरा नारा करबे कथी करतै। लए छौ? लोक के ताबा उठा ले सकल लए के देखी हैया बुढ़बा जा। देखली। देखी जीजाजी। साइकिल केकर लऽ ले? हाँ केकर? साइकिल। हाँ। छलै केकरो महींस खोले गेलियै ने तऽ उठा लेलियै। हैया टांग तोड़ि देलकै। केहन थेथर सार है कनी हैं? कथी लए मारै छी यौ? ई सब से गैर बात सुने त कि न हम एकर पैसा लऽ जमीन चोरा चोरा के लाबै छै साइकिल और ताबा सामान मारि लिअ। लगै छौ ने। मारि लिअ अहाँ हमरा भाई। हैया बाप के कतऽ सनलकै? एकरा कहले महींस चराबै ला तऽ चलि एलै। चल ना वो ना। हैया टांग तोड़लकै हैया एकरो साइकिल लगा देलकै लोके साइकिल जो मारै छियौ तऽ कहै छै हमरा सार के किया तकलीफ है तू जा दूरे पर जा जा दूरे दूरे पर पर है। अरे दूरे पर जो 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 दूरे पर है। मुँह के लगे मुँह चखा कऽ सरद हुआ सबसे गैर मारि सुनै छी तऽ तोरा नीक लगै छौ, नीक लगै छौ बाजार परुआ? हाँ, चैन से नहि रहल जाइ छौ। केकर साइकिल लेली तू उठा कऽ? अब महींस अथी गेल छलै ने खोले लए तऽ महींस के खोल के खर खा ककरा हाड़ी में खाइ छै। जो महींस चरा के महींस के खोल के झोर हम छोड़ की देलियै। सोच के यहाँ पर लेली कि यहाँ के my बाबू मरि गेल तो हम छी बहिनो छी बहिन आ दुनू गोटा रखब अहाँ के तऽ बियाह शादी करब सब कुछ करब पढ़ायब लिखायब तऽ अहाँ दोसरे काम के शुरू कऽ देलियै। तब हमरा उम्र है खेले कूदे के जीजा, तो हम की तऽ करियै? जाउ ने बकरी चराबू रे महींस चरा खेला कूद जाउ जकर साइकिल दइयो जाउ। साइकिल रख लियै। है दइयो ने जकर है। बाप रे बाप। आब आब हम डेंगा देब, हम डेंगा देब। सबसे गैर बात सुनै नहि फिरै केहन अहाँके नहि बाक नहि अहाँके भाई है कल से ने जाए ना कान कटा देते ना बुझो इज्जत प्रतिष्ठा नीलाम कऽ देती हमर हैं। सुनू ना की एतबे नहि लोक सब हमरा टोला पड़ोसा के दूसै है हंसै है बुझलियै आ कुछ कुछ सुनबो करै छै छोरी मौगी सब कान हँ हँ ही ही जादे करै छै। हाय बुझो आबै छै नहि एना छोरी मौगी सब की करते। हँ आई से कहीं एहन नहि होइ कि दुनू गोटा के नाक कान कटा दिया नहीं यहाँ ने मुंह में केलका चूना लगा दिया। की सब सोचे लगे छी? सुनू ने भगाइयो दितियै रहे my अगर रहिते रहे दुनिया में चाहे बाबू रहिते तऽ एतऽ से भेजाइयो दितियै तऽ गणि गुथि कऽ तऽ दुइये भाई बहिन छी ककरा लग कऽ जाय? अच्छा ठीक है चल धीरे धीरे सुधरि जेतै। चल ला खाना बनै छी ला खाना ला। चलो ना खेतो वाला चलो। उजाड़ देना हेतै लोक। तै घास फूस जे हेतै से लगही ना। बाबूजी आ माँ जी लिया लिया बाबूजी, कुट्टी कट्टा ए कुट्टी काटे में दिक्कत हो छलै ने माल के लऽ एलियै हन उठा के। तू अपना ठिन से लाबलह? नहीं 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 नहीं। हाँ। एक गोरा के बथानी पर छलै राखल। हैया देखै छ केओ नहि छलै ओतऽ हैया उठा घास लेलियै। लगले से चोरे ना एलै के बाप रे बाप बाप रे चोरा के बाप। एलै है बियाह में दैत खला ढुकल रहो घर में सामान सब झोली उड़ल रहो आ लोग के चोरा चोरा ना ना बाबूजी काटते ना हाथो काटि ले चलो काट। मत तऽ करिए कि कुटुम नहि रहितौ ना हँ तऽ पछुआड़ा में पेना दऽ कऽ सीधे ठाढ़ कऽ देने रहितौ। बुझियो ओना में तऽ बाबा सिर उखड़ जेतै ना। जा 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 भाग भाग जा घर में रख दै छियै। लोग के सब चीज यौ, उठा उठा अहाँ लाबै छी। कुटुम छी देखियौ हमरा पुतोह के भाई छी हमरा बेटा के सार छी आँय तऽ गाम में लोग इज्जत के संग रहतै ना। मेहमान छियै यहाँ। मेहमान कहाँ छियै? हम गाँव के सार ने छै सब हमरा सार कोई मेहमान कोई कहबै नहि करैए। चोरा के ढेरी आबै छै। मेहमान कहतै ना। हे हे भगवान हे भगवान की करै छै आबे लोगो के दुख दै छै हमरो आबि के दुख दै। गेलो कतऽ मंगला? टांग मंगला। कतऽ गेला टप परियरी में बेटा? मंगला के किछु कहै छै तोरा तकलीफ? देखी अपने से गोर धोइ छै पानिओ आनि कऽ। बाबूजी कनि अथी पोछि देथिन तऽ। पोछि दियौ? हाँ। लोटा हटेने रहू। आ? लोटा कनि हटाउ। नहि है, पानि ढारै छियै नहि ना? नहि हम साफ कऽ दै छी। अच्छा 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 साफ कऽ दै छी हम साफ कऽ दै छी। आँय? यौ लाज नहि होइए ककर कुटी कटा आनि लेलियै ये? जेकर लाभ लगे से गारि देतै ने ताकैत हेतै ने। ओ नहि देखलखिन हन आइ तब ने जाय पड़तै। चोरेली तऽ अपने my बाप लए नेने जाइ छै हमरा टा कथी लए लाभली? यौ जकर कुटी कट्टा छै ओ एतै हमरा सबके झगड़ा करै लए। देखते देखते तब ने एतै झगड़ा करे देखबे नहि केलकै ने कोना एतै? कुट्टी काटबै तऽ देखतै नहि जे कहतै कि तोरा घर में उएह इएह उपाय ई, नहि की नहि एकरा हम रंग देबै एना कऽ के रंग देबै पूरा बुझै छै कथी कनिक बार कऽ देबै। जा जकर लाभली जा। चोरबा अहाँके खानदान। सार नहि छी अहाँके बेटा लग हम अहाँके बेटा के सार छी। बाप रे बाप। एकर खानदाने चोर छै। चोरबा खानदान के जा बेटा हम छै। कए लेलियै। ए हमर दादा चोर हमर बाप चोर हमर अबे, परदादा अबे, पोतो चोर। सब तऽ चोरे चोर तकर बेटा चोर नहि रहतै। की भेलै माय गे? कहै छियै हमरा सर के देख झगझर उठै छै। हवे ककर ले कुटी बौआ। काटा मशीन लाबलको हवे ले। भैंसी के जो सबसे लड़ाई करिया करिया नहीं छलो ना चलो अपना आरके दुलरवा खेत। सार चिकन सार चलो अपना आरके खेत चलो चलो बाप रे बाप चलो गाँव ना में नाम खेत। कर देलको। केकर कुटी कटा उठा के सब लऽ के एलियै? सार के पूछी हाँ, ना सार। चलो चलो पूछी ना हेबा सबके चोरा चोरा लाब छौ अब अंगना में लड़ाई करतो मार करतो उलहन देतो हेबा गेलो घर चोर लड़ा कहाँ गेलै यौ रमन सुखा सार ऐ कहाँ गेलियै एनी। पाला जतनी है पाला जतनी है, सार पाला जतनी है जे गर्मी में चादर ओढ़ै छी केकर कुटी कटा चोरा के लऽ लिही हमरा नहि मालूम के करै लेलही कता से लेलही जा कता जा से जा थाली पर राखल कथी लए छलै मारै छै यौ हां ढल मोना कैसे समझ लेली हमरा भाई देखे तो कुटी कटा के कर उठा के लऽ एलै हन तो मारै छी कथी लए समझावे बात से तऽ की करियै तऽ की करियै मर्द मर्द मैं करके की जो चीज जाला जी जा लग जा पीसा लग क्या ककर सामान छुए छी रे उ राखल छलै केओ नहि छलै तऽ उठा के लऽ के चलि एलियै ले उठा उठा एकरा एकरा उठा उठा आ कहलियै एकरा बकरी चरबै महींस चरबै तऽ ये नीक चोरी केले भोरे ओका हैं चल आ उ कथी लेली हन ई देखे नहीं छियै धोछवा धोछिनिया के नजर गुजर दुआरे हाँ सबके घरे पर साले नजर पहिले रहै। सार के गर्दन में दही हाँ हमरा हमरा तोड़ बहन दही तोड़ दही सारा दुआ हम लटके अपना घर कहू तऽ दिमाग हमर खराब भऽ गेलै हन हम सोचै छी कि नैहरमे जाके कनि आराम करब हँ हमर माय हमरा बना बना के खुआएत लेकिन एतऽ तऽ उल्टा भऽ रहल छै आ जहिया से एलियै हन एक सप्ताह भऽ गेल हमर आयल सभटा काम काज हमही करै छी आ बुझियौ तऽ एकोटा बकरीके खुट्टा बान्हल छलै आ एना जे छोड़ देतै कुत्तो खा जेतै आके आ बच्चा छै सभटा अरे यो छौड़ा की जाने गेलै 2-3 दिनसँ भेटो नहि करै छै एको बार मिलै लए अबै छै की करू नहि करू से नहि जान हमरा तऽ मोने नहि लगत रहैए खाओ ना घास खाओ ना खायब नहि तऽ जियब केना मर जेबी तू है निया सौंसे ढील फड़ गेलै हन बकरीके देहमे आ आ आ आ आ आ कतऽ रह गेलै नहि रह गेलै से नहि जान हमरा तऽ मोनके खिसिया दै छै आ एतै ने तऽ नहि झाँकि देलियै एकरा हम तऽ हमहूँ नहि गुड्डी हट भैया की भेल बाप रे कखन एलियै अहाँ जाइ छै आ अथी जहिया हमर नाना के श्राद्ध भेल तहिया हम एली हन बुझियौ नाना कहिया मरि गेल छल अहाँके बज्जर खसत अहाँके जाउ देता सा बुझियौ एना धक्का किया मारै छियै एना जे धक्का मार दे तऽ हमरा दिलमे चोट लागि जाइ है अहाँके दिल में चोट लागे तऽ बड़ नीक आ हमरा दिल में चोट लागे से कुछो नहि आहा अहाँके दिलमे चोट लागि गेल हँ तऽ कोइ बात नहि गरम पानी से ओकरा हम ससारि देबै नून धऽ के बुझलियै यौ अहाँ मनुख छी कि नहि आगे बात हमरा कहू बुझियौ हम मनुखे नहि छियै अगर जानवर हेतै कि तऽ बिना की हेतै तऽ हमरा कि बिना लेज वाला जानवर छी बुझियौ आइए देखै छियै बोलता मनुख छियै बोलता मनुख जानवर कहीं बोललकै हँ सब छोड़ियौ और हमरा ई कहू 2-3 दिन से 2-3 दिन से छलिए कत छलिए कत छलिए कत असल बात कोन मौगी लग गेल छलिए से हमरा कहू आब ए सुनू ना गुड्डी 2-3 दिन से हमरा झाड़ लागि गेल छल झाड़ पेट झड़ै छलै पेट झड़ै छलै ताहि दुआरे घर से नहि निकलै छलियै हमरा पैंटे में तुरक जाइ छल की कहै छी जो ना खो ना उन्नी रे हमरा पीछे तू लागल हमरा रहै छै। प्रेम करे देबा कि नहि करे देबा जो अपना उधर उ कखनी समझे वाला या उ समझ गेल हेतै सुनू ना कहै छी कि कहिया चोरी छुपके तुमके अपना हम मिलबै हँ की सोचै छियै इएह सोचै छी कि हमहूँ कि कहिया तक चोरी छुपके छुपके मिलबै तोरा की चाही तोहर लोबर उधर हो उधर जो बेर बेर एना के प्यार दै छी रे ई हमर प्रॉपर्टी है तू अपना प्रॉपर्टी पे जो ना बार बार फिर देखा देखा इहो तेहने हमरे जैसा है इहो कोई दिक्कत नहीं है लसेर छै हाँ। की चाही तोहर जे हौ ना मोनालिसा जे मोनालिसा अरे ओकरा मारे छै ई लड़की छै ना ई कलुआ है ई मोनालिसा है तो दुनू के प्रेम करे दियो आ चलू अपना सब प्रेम करे छी कत्ता एम्हर एम्हर चल खेलत रहियै धूपत रहियै आ रोपत रहियै धान गे ये कलुआ इधर सुन ना खेलत रहियै रोपत रहियै आ रोपत रहियै धान आ मने मन विचारत रहियै जे भाई बाबा धाम बोला भैया राम राम सुन ना अरे देखी देखी बकने को चल लेलकै बकरी पेट भरि गेलै ई अपन नहीं है तऽ केकर है ए केकरो आर लऽ एलियै हन अपन तऽ भागि गेलै केकरो हौ? ई खस्सी है एकर खस्सी होली में जे खेबै ना है देखी केकर अरिया खस्सी उठा के लऽ एलै देखी देखै छी मारै छौ तऽ ई अपन बकरी छोड़ि कऽ दोसर के खस्सी उठा के लऽ एली हन बतू हैं ई बोले है एकरा के पूछबे ना अप्रैल से पहले कथी आबत कत में नहि तऽ बाप नहि कहै छौ मैया कहै छौ तू अपना दऽ कही जे हम बाप छियौ से नहीं अप्रैल से पहले कथी आबै है बोलही ना बोलही ना अभी तो बोले छला बोले अप्रैल से पहले कथी आबे कलुआ हाँ हमरा मैं कहलकै मैं कहलकै मैं कहलकै आ उ बाबुआ कहलकै आ बापुआ कहलकै नहि सुनही नहि सुनही हम तऽ एकरा से परेशान भऽ गेल छी हम तऽ कहै छियै बोरिया बिस्तर दऽ के एकरा भगाउ एतऽ से अहाँ की आब हमहूँ एकरा सरिया गेली एते दिन एकरा पर दया खाइ छली कि जे माय बाप नहि छै बड़ बहिन होय के नाते एकरा हम एतऽ रखने रहियै लेकिन ई रखै के लायक नहि छै जो कतौ भीख मांगि कऽ कहीं आबै नहि बुझै छै बकरी के कहियो पहिले खोजि के लाबे कतऽ भगा देलकै जे दोसर के खस्सी लऽ एलै उठा कतऽ कऽ देली बकरी रे? नहीं जाने एगो बोतू आयल छलै तकरा साथे उड़ायल गेलै साला के मारि खाइते खाइते हम परेशान भऽ गेलियै की करू घर पर जाइ छी तऽ हमर बहिनके सास ससुर मारे लागे है कुछ और करै छी तऽ जीजा मारे लागे आइ हमर बहिनो मारलक हन हे काम करै छी जाइ छी अपना लवर से मिल लै छी आँय, चलि एलियै जेना बुझ पड़े कोई पकड़ के पिटलक हन ओ की कहै छी बहुत मारि मारलक हन हाय हाय देखियो हाय साड़ी खींचल छै यौ अब हमरा सहल ले जाय हकन बटन लगाओ। सुनू ना लिया हमरा दिएला तऽ कुछो नहीं हकन ओए अड़हुल के फूल तोड़ लेलियै हन प्रेम लवर स्वीकार कऽ लिया आ हमरा साथ भए गेल हैया चलू चलू ना आ, जा गिर पड़ब दिमाग नहि काम करैया की बुझियौ ना आइ एक आइ न काल्हि तऽ अहाँके बोझ हमरा उठाबही पड़त तऽ आइए से किया ने शुरुआत कऽ दै छियै चलू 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 एम्हर भागू, एम्हर आई गिर पड़ब देखि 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 बटन खसबै